हम अहाँसँ तऽ बियाह करि लेलहुँ, लेकिन पता अछि हमरा घरमे हमर माँओके नहि था छै। तऽ कथी भेलै अहाँ हमरासँ शादी करि लेलियै तऽ कुछो नहि हेतै, माँओ बुझतै तऽ अपना लेतै अपना दुनू कोइके। अपना तऽ लेतै, लेकिन सार पोठिया हमर दोस्त छै ने, ओकरो तक नहि था चललै। ओहिमे दोस्त कथी करतै? शादी कर लियै हम अहाँ तऽ ओहिमे दोस्त के काम कथी है से पहिले कहू तऽ। अहाँ बात नहि बुझै छियै कि फ्रूटी? हमर दोस्त ने मिलबै जुलबै मे माहिर छै, ओकरा जे कहि कऽ करने रहतियै ने। ई सार आनंद ह से चुप्पे चापे चलि जाइत रहे। आइ हम ई सार के कतऽ कतऽ नहीं खोजलियै आ कतौ देखै छियै सार खाली आइ मिलो तब एकरा हम देखबै छियै। सार पोठिया के कहलियै अखनी तक आबै लए, अखनी तक नहि। हम दस दस हम पोठिया नहि आबै छी। ए दोस्त, बहुते इम्पोर्टेंट है यौ, अहाँ तऽ ये बात करै छी। चोट लग गेल? बाप रे, तोहर लागल छै रे दोस्त। हाँ, कहू ना। तोरे ताकै छलियौ। हम अहाँके ताकै छलियै, अहाँ हमरा ताकै छलियै नहि? आँय, बैठ नीकसँ। बैठले छी, आब बोलू। एतऽ बैठ। तू ई है के कना? फ्रूटी। फ्रूटी? अरे सारे के मतलब तू अकेले अकेले पी लेली, दोस्त में गद्दारी कर लेली तू। आय मारी। सार एकर नाम छै फ्रूटी। फ्रूटी एकर नाम छै? नहि तऽ तू पाइप छी पीबी लगा कऽ? ये तऽ पी लीती ने, की भऽ गेलै? पाइपे लाबऽ के रहै ने। बैठू ने महारानी। दोस्त, एना कर ना है, बुझलिए एकर नाम फ्रूटी है ने, लेकिन अइयो तू ई मिल के ई गुदुरगु कथी करै छी तू दुनू कोइ? आय रे दोसनिया, कहै छियौ। हाँ, कर ना। कर ओना कर न। देखिए सार, कहियो नहीं एना करै छलै, आब जे कैले ने तऽ सार हम चलि जेबो। हाँ दोस्त, नहीं, कहि दै छियौ। नहीं दोस्त, नहीं। हाँ रे दोस्त, तोहे टा छी दुनिया में, एकटा हमर माये छै। हाँ। आ एकटा तोहे छी। ओ तऽ हमरो मालूम। हाँ गो बा, अहूँ छी एतऽ, आबू ने। दोस्त, कहू ने यार, ई के है? दोस्त, दिल पर नहीं लिह तू, तोरा बेसी तन के चोट लागि जेतौ की। हाँ, कहू। कियाकि 1-2 किलो के बात छियै ने, 1 पुआ आधा पुआ के रहतियै तोरा हल्का लागतियौ। 1-2 किलो के बात रे सार, है ई के? रे ई तोहर भौजी छियो, हमर कनिया। अरे सार रे, हमर भौजी नहीं रे सार, तू हमर दोस्त छी ने? हाँ। आय, दोस्त के घरवाली के होइस? हाँ, दोस्ती नहीं है, बुझलिए? आय एगो बात कहियो आनंद, दोस्ती में तऽ कनी हमरो हक होय के चाही ने? आय कनी। सार तोहर सार छियो? आय रे सार, सार का कहली? दोस्ती नहीं ने? आय तो दोस्ती में हक नहीं होता है? देखे में तऽ है पोठी माछ जकाँ, आ आबैया दोस्ती नहीं बनबै ला। एकटा लात में चिप देब ने तऽ हाथ लऽ कऽ चिप देब। दोस्तीनी, एना करू ना, उ सेनुर हबा ना ओकरा हटा लो, हमर नाम के सेनुर लगा लो। सार दोस्त छी कि कसाई छी रे? कते बेर भऽ गेलै, ई छौड़ा आनंद सुति कऽ उठलै, कतऽ गेलै सेहो नहि हमरा कहलकै। कतौ जाइ छै तऽ महतारीके कहि कऽ जाइके चाही ने, अपने मने चलि जाइ छै। ई छौड़ा जे घरसँ बाहर चलि जाइ छै तऽ हमर तऽ एतबी टा के जी रहैया। आइ हमर बेटा एहन मासूम यऽ, हमर बेटा 6-5 नहि जानै छै, दुनिया संसार केना चले से बात हमर छौड़ा नहि बुझै छै। हमर बात तऽ छौड़ा मानबे नहि करै छै। कखनी एतै नहि एतै, हम कहै छियै आब एतै तब एतै, नहि एलै। खानो बना कऽ राखि देलियै, कहितियै जे चाहियो रोटी छोड़ा कनि एक रत्ती खा कऽ जेती तऽ कहितियै छोड़ा कनिका हुबगर छै, पेट भरल हैत हमरा बेटाके। कर ओकरा से छोड़ा से हम तंग चलि एलियै। अते देवी देवता से मांगि चांगि के एगो बेटा लाबली हम। यो छौड़ा की करतै नहि करतै कुछो था नहि छै, हमरा समझ से बाहर छै। आई गे माय, तू हठो घरी वही आवारा गुंडा ला कनित रह छी, कतौ जाई हो बाहर त कहि के जाई हो। आय आइ गे छौड़ी, तोहर समय तो छोड़ा पछाड़ी हाथ धो के कल पछा पड़ल रहै छी। हैं कथी भैया मांग टाइम के भेल हो, हम कथी भाई पर से आयल छु से ना हमरा साथ करै छी। तोरा तो तोरा हम की कहियो, दूर जो, तोरा से मुँहे लगेनाइ बेकार छै, मुँहे लगेनाइ। तू तो छौड़ा का श्री सबर देखै ही न चाहै छी। आइ गे माय, तोरा कहै छु भैया के बियाह कर देला त तू हमर बात बुझबे नहीं करै छी, भरि दिन बुआ ढनाइत रहे ओइ पंठा जोरे। दूर जो गे, केहन बोली छौ, कौआ जकाँ टाइ टाइ बोले छै। आँय तू हे छी अंगना के काल, हमरा तऽ बुझाइ छै छौड़ा के बियाह नहि करऽ पड़तै। सबसे पहिले हम तोहर बियाह कर देबो ना, तू अपना ससुरा में जाके बास करबी ना, तब हमर बेटा सुख शांति से अंगना में रह सकते। तोरे खातिर धोछिया ही नहीं रहै छै छौड़ा, एको क्षण नहि अंगना में टिकै छै। उठू कतऽ दोस्त? कतऽ घरे? अरे हमर माँ ला चल ना, महतारि ला बात करिया रे बेंगठा, चुप। सार बंठा का बिया बक नहीं चुप। पोठिया रे पोठिया। पोटिया नाम से बोल चल। कते खुशामद करै छी अहाँ एकरा यौ? बात नहीं बुझै छियै, घी निकाले के रहै छै ने तऽ अंगुरी टेढ़ करऽ पड़ै छै। तऽ टेढ़ कल्लू औरी। हे महतारैन सुनू, कहै छी ओ सॉरी कनिया, अहाँ जाउ, एके दिन के हमरा टाइम दिअ। दोस्त सुन ना। हाँ दोस्त कह। माँ के मना लेबी ना? हम मना लेबे। मना के तब अहाँ घर ले जाब, हेतै ना? अगर एक दिन के टाइम दै छी, एक दिन से फाजिल भेल तऽ अहाँ बुझि लू हम अहाँके घर ठेक जायब। ए दोस्त, तू एकरा घरे नहीं जाब, हमरा घरे चल जाए। आर ना एकर बात के माइंड नहीं करू अहाँ, बुझलियै ने? हमर दोस्त छियै, मजकिया छियै। अच्छा छोड़ू, हम जाइ छियै, लेकिन हम अहाँके जे कहली से याद यऽ ने? अब बहुत नीक से ई रास्ता छै, अहाँ जाउ, हम ई रास्ता छै, हम हमहूँ जाइ। रास्ता देखने छियै, हटू। तोहर घर वाली हो ने जे बियाह के लिए बड सुंदर हो, बड सुंदर। चल रे सार, दबा के मार दबी के आय। ओते हमरा लग मुंह कान टेर नहीं कर, बुझली कि नहीं? गुंडा उसैन देना छियै। उठा आ जो भैंसी के दो, अभी भूखले है भैंस दूरा पर जो। तोरा कथी हम काम करे वाली बुझाइ छी से हम जे भैंसी के दी आइ? आगे बूढ़ो में हम ही हाथ गोर झरका के दुनू भाई बहन के खाय ल देबा। तोरा सने धिया पुता जन्मा के हमरा कोन फायदा भेलै? आय छै हमरा कोनो फायदा? एक हाथ सेबो कोई करै छै दुनू टांग से कोई? आय ओही ला तऽ कहै छु भैया के बियाह कर ले, तऽ बुझबे नहीं करै छी बात तऽ कथी। आहार, हम तोर मतारी नहीं छो, तू छे हमर मतारी, तू हमरा नीक बजा सिखेबे? आय हम अभी अपना बेटा के बियाह नहीं करबे, हमर बेटा पढ़ लिख के कथी कहे, हाँ ओसियाल बनते तब करबे, अभी नहीं करबे। जे पूरा गाँव में हमर नाम चलते जे बिजली के बेटा पढ़ के बड़का कलेक्टर बनले, तब तक तक बेटा के पढ़ेबे। चल उठ जा, हंडी उठा आ भैंसी के दो अभी मार गुंडा, जो जो जो। ई के काम करतो? हम काम करे वाला बुझाइ छी? कर अपने बूढ़ो में काम। दैया गई, कहाँ से एक कुपात्री के जन्मा ले लिया काल कंस। ई धोछिया त एकोटा काम नहीं करे है। धुर छो, हमरे कपार जरल छै। ई विधना के ना है उगल है केना चमकै है केना सारा दुआ हमर कपार जारि देलक। शादी भेला के बाद में सिंदूर छुपेनाइ कते बड़का भारी बात होइ है, हम एकरा केना कऽ समझेबै? की बात केना है? आय रे एलही आ आगू में जे बाइक लगा देलही, की विचार हो तोरा मन में? कथी हो रे? मुंह तो लगा बानरे जका, आब अच्छा हीरो के स्टाइल देला। ये तोरा लेल तो हम हिरबे रहे, गुंडा तो हमरा तू बना दे आ बानर कहै छै हमरा, आ ई बानर तोरा निछोड़ निछोड़ के की हाल करतू ना से तोरा पता चलतै, बुझले? कहाँ जाइ छै एन्नी? घरे जाइ छी। अच्छा एन्नी घर हौ, एन्निये बियाह भेलो तोहर? रे छोरा, तू जे सोचै छी ने से नहीं ही आब। सुन, हम तोरा कथी कहै छी, अभियो तोरा मौका दै छी, ओहि सार के चक्कर छोड़ आ हमरा जोरे चल, बुझले? हमरा जोरे चलबे सुख से रहबे, जीवन में कहियो कोई तकलीफ न होतो, बुझले? तोरा आँखि में घाव भऽ गेलौ? नहि देखै छी हम बियाह कऽ लेने छियै। ई सेनुर देखबी जे हमरा, ई सेनुर से लोग कहती बोलू बियाह हो गेल। अच्छा सेनुरे के बात है ना, टेंशन न ले तू, देखिए बहू के उपाय हो जबो सेनुर हट जातो, उ घर वाला खत्म हो जातो, नया घर वाला हम बन जेबो, बुझले? धो दियो। पागलपन पूरा छोड़ा देबो तोरा। ए, तोरा प्यार से कहै छियौ तोरा बतबै छी हमर आ देखिए बात।